बिहारक मास्टर साहब लेल ई नव बर्ख आफत सन अछि। से हम एहि लेल कहि रहलहुँ अछि जे सरकार एहि बर्ख मारिते रास शिक्षक के नौकरी से निकाला जा रहल अछि, वा एना कही जे नीतीश सरकार सरकारी स्कूलक मारिते रास शिक्षक के बेरोजगार करऽ जा रहल अछि। किया उठा रहल अछि बिहार सरकार एहन डेग? कोन शिक्षक सभक गर्दन पर लटकल अछि तलवार? एहि वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में बिहार सरकार ओहन शिक्षक सभक नौकरी छीन रहल अछि जे 19 अक्टूबर 2022 धरि प्रशिक्षण नहि लऽ सकला अछि वा प्रशिक्षित होबा में असफल रहला अछि। से शिक्षा विभाग निर्णय अताउर रहमान आ अन्य बनाम राज्य सरकार आ अन्य में हाई कोर्टक पारित आदेश के पालनक संदर्भ में जारी केलक अछि। से विभागीय दिशा निर्देश पर जँ गौर करी तऽ साफ छै जे एहन शिक्षक जिनक नियुक्ति अप्रशिक्षित शिक्षकक रूप में वा अनुकंपाक आधार पर अप्रशिक्षित शिक्षकक रूप में भेल छल, ताहि में से जे शिक्षक लोकनि 31 मार्च 2019 बाद आ 19 अक्टूबर 2022 से पहिने प्रशिक्षण प्राप्त कऽ लेने छथि, ओ सब सेवा में बनल रहता। एहन सब शिक्षक के हुनक प्रशिक्षण पूर्ण होबाक तिथि से नवनियुक्त मानल जायत। हुनक सेवा सेहो वएह तिथि से मान्य हैत। वा एहि बात के जो सहज अर्थ में कही तऽ एहन शिक्षक लोकनि के प्रशिक्षण से पहिलुक सेवा गणना कोनो प्रयोजनक लेल नहि कयल जायत। एकर अतिरिक्त एहन शिक्षक लोकनि जे NIOS वा SCERT से संबंध भऽ प्रशिक्षण चर्या पूर्ण कऽ पास होइत, मुदा इंटरमीडिएट में 50% अंक प्राप्त नहि होबाक कारणे परीक्षाक रिजल्ट रोकल गेल हो, ओ सब सेवा में बनल रहता। हिनको सभक सेवाक गणना परीक्षा उत्तीर्ण भेलाक बाद से कयल जायत। एहिसँ फराक एहन शिक्षक लोकनि जे NIOS वा SCERT से कोनो कारणे प्रशिक्षण पूर्ण नहि कऽ सकलथि वा फेर प्रशिक्षण में उत्तीर्ण नहि भऽ सकला, एहन व्यक्ति शिक्षक पद लेल अयोग्य मानल जेता। संगहि ओ शिक्षक लोकनि जे 19 अक्टूबर 2022 धरि प्रशिक्षण तऽ प्राप्त कऽ लेलनि, मुदा याचिका के विचाराधीन रहबाक अवधि में सेवा मुक्त कऽ देल गेला, हुनका सभक नियुक्ति फेरसँ कयल जायत। तऽ ई एकटा महत्वपूर्ण खबर जे बिहार सरकार मारिते रास सरकारी शिक्षक के नौकरी से निकाला जा रहल अछि। ई ओ शिक्षक लोकनि हेता जे तय तिथि अर्थात 19 अक्टूबर 2022 धरि प्रशिक्षण प्राप्त नहि कऽ सकला। अहिना अपने लोकनि देखैत रही मिथिला चैप्टर। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे mithilaChapter.com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलिए ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।